कथी है कथी है बुआ के कथी है? नेमो पानी, नेमो पानी ले भा। नेमो पानी है। अल्लाह तला तेरा गिलास लाते। बाप रे गर्मी है बढ़ी ला ला। एक गिलास ला जल्दी बुआ है। कर रुपया दे छी? ये हां 25 रुपया। 25 रुपया? हां। कोनो पूंजी लागल हो? पान नेवा के नेमो हो तोहार कथी है? हां, चीनी में ढवा नहीं लागी है? ए चीनी देने छी। हां त कथी? अल्लाह ने ला 10 रुपया भेलो ला ला। कथी का लगा 10 रुपया? हां। चल जा चौके पर पिया, ए पर नहीं पिया। है है बुआ है। कथी? ना ना 10 रुपया कम है। हां त कथी? है जब नहीं पियाबे के त केला देखा देला है? देखा देला त कथी? तोरा फ्रीए में पिया दे, नेमो में ढवा नहीं लागी, नेमो फ्रीए में आबी है। है त हम कहै छी ढवा नहीं लागी से त 10 रुपया त देबे कर छु, 10 रुपया कम भेले कत है? 10 रुपया हो ना त चल जा चौक पर पी ली। हां है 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 बुआ है है। कल हम नहीं रुकबे। सुन ना गे, हे 15 रुपया दै छियौ। हे बुआ, हा रुक रुक रुक। नेमो पानी लेबै जाय। टका छी। कथी गे? नेमो पानी ले ना। कै रुपया है? 25 रुपया। मात्र 25 रुपया? हां। लाई गिलास। बुआ, हमरे एक गिलास। हां जा ना। ओना नहीं खिसियो ना बुआ। रुक। ई नेमो नहीं धरी है। नेमो हम केना धऽ दै हम त पागल छियै। हे बुआ, ओते बड़का बड़का नेमो दै ओमे, हां? हौ तू चुप ना। चश्मा लगा के समझी छौ, ले, ले, ले। बहुते बड़का जुआन का छी। हे ले ना, नहीं बजबू ले ना, कहीं छुदाई लागे तो देबे नहीं करै छै। खाना दे दिए फ्रीए में हम। लिया। बुआ, ला ना 15 रुपया दे। जा जा ना, जा ना। 15 रुपया दे छियौ। नहीं, ला, हे, नहीं। प्यास लागे लगे। बुआ केहन लागे हो? मस्त लगे काका किया? कै रुपया कहलक बुआ? मात्र 25 रुपया दादा। लठवाला। आई दै छी मम्मी अभी त। मम्मी, अगरा 25 रुपया दऽ दे त नेमो पानी पी लिया। अरे 25 रुपया नेमो पानी के? आय? त मात्र 25 रुपया त है। अरे तोरा घर में चीनी नहीं देखा हो आ बाड़ी में गाछी तो नेमो नहीं देखा हो त पहिने हमरा आय? आ 25 रुपया का दे छोटका गिलास में। देख त कला के बुचकुनवा गिलास में 25 रुपया ले आय। है पिल के त ढवा दिउ ना। कोई दैया है पी ले के त खिंदा दुक खिंदा घर में है, से है। निकल ले। हम कहै छी ओते महंगा नहीं बेच। देखली छी लफड़ा भेलु कि नहीं? लफड़ा भ गेल। कहै छी तोरा 15 रुपया में दे त नहीं देबे नहीं हमर करै। ढवा ना 25 रुपया। बौआ जे पिलक तेरा से मांग पैसा मान ले पैसा तैसा कत से तू कहत? रे रे लढोला 25 रुपया ला। मम्मी दऽ दे ना। रे नहीं हमरा हट। है कत चल ढवा ला धर त। हे हमरा बेटा के देह टच नहीं कर सकै छी, कह दै छी हम दै छी ढवा। केना कनी टच कर सकियै? आइए अहाँ जे हमरा मार से एक थोड़ मार के 4 पलटा करे बुझली ने? कैला कैला अपने मना मार लगबै कनी मार त। कनी है झगड़ा नहीं करब, गलती तोरे बेटा के पैसा दऽ दऽ। ई बौआ कहलक कि कि 25 रुपया गिलास है बुझला? हां। त एकरा बुझाय 25 रुपया सस्ते है त वही से पी लेलकी है। अब हो गया चार। अच्छा जा नहीं मारो है। सस्ते हुए दे से। चल हां चल धर दिउ ना ढवा। हैला का आवाज करे छी मुंह छिया त का त रह दिउ। ओइ दैया के एक नंबर के नमकीन। त नहीं रहती नमकीन, नमकीनिया रबी हम जाऊ ना, नहीं रबी त बिजनेस हमर केना चलतै? हे केना बुआ 25 रुपया भारी भए गेल आय? कथी भारी भए जेतै? लाउ। लू। गे मांगे 5 रुपया। ये बुआ 5 रुपया खुला नहीं बुझली ने? हां त ई कहि ना 5 रुपया नहीं। जाओ हमरा घर कहियो ना आबि कहि छी। त नहीं आबि ने। अ त बजै छी कैला? आइ गाम में टक्को ने कर कहि छी। गला नहीं टपती रस्तारी कैला। हे हे कनिया जा ना भाग गेलै जा ना कथी हल्ला करै छी? हे हे बुआ हे हे रुक ना बुआ। सुन ना हम 15 रुपया कहिए देने छियौ आ 5 रुपया त तू ओनाहिते छोड़ि देली, 20 रुपया त भइए गेल, हम 15 रुपया दै छियौ ला। अब हे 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 तू हमरा कहले बा एकरा छूट कर देलियै या त तोरा छूट कर दे। हां 5 रुपया ने छूट है, है। कैला? आ 5 रुपया का छोड़े देली। नहीं चाही। हे 15 रुपया दै हम छियौ। इनका चीनी कम कर देबै त ई मीठ लगतै। हे, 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 कौन सुखा गेल बैठ त कल में जा कल में। हे बौआ बदमाश के खा गेल त खिंदा से ई बुढ़वा। हे, सुन ना, हे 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 रौदा लेकिन बड्ड भऽ गेलैया, खेतो उतो जाइके लोकके मन नहि करैया। छमकी मम्मी यो प्रणाम। प्रणाम सर। आ कहलिए बौआ ये ट्यूशन नहीं अभी टाइम पर की बात? है बौआ गेल ट्यूशन अपने घूमै छी तऽ केना भेल? ए, सब धिया पुता ट्यूशन में आए अहीं के बौआ नहीं आ जे कि अहाँ के बौआ बड़ टैलेंट है पढ़ में। से तऽ है सर। ओकरा बिजनेसो व्यापार में एकदम नॉलेज है, भरपूर नॉलेज है, एकदम चंचले है बोले में, ट्यूशन में केकरो बोले नहीं दे उ। हमर बेटी है टैलेंट, लेकिन आइ गेलै ट्यूशन सर, अहाँ किछु नहि आयल छलै। रे बा। हाँ, हमरा कहलकै मम्मी हम जाइ छी ट्यूशन पढ़ि के आ साथी घर से घूमि के चलि आयब। एहि के मतलब छमकी मम्मी अहाँ के छमकी झूठो बजैया? झूठ हमर बेटी नहीं बाजी करत बा। वएह तऽ पढ़े में टैलेंट बचा, ओ झूठ केना बजता? से हे बड़ बुधियार बड़ पढ़ल लेकिन नहीं आयल ग। गय माय गय। हम ओकरा पर नजर रखने रहै छी ने, उ बच्चा आबै कि नहीं, अभी चैंपियन है ने उ। गजब के बात। ए काल्हि के दिन, काल्हि के दिन छमकी मम्मी अहीं के बेटी हमर नाम ऊंचा करते, बाकी हमरा में तो सब गोरा सिलोट पैसा लोरी चुप है। ना, कते बजै छै। एकटा बेटी हमर कतऽ कतऽ चलि गेल, कहै छै ट्यूशनो नहि आयल है, आ नहि ओ अपना साथे घरे गेल है, आ नहि अखन तक घरे आयल है, तऽ गेलै तऽ गेलै कतऽ? केकरो होते सिखबैत पढ़बैत होते, होमवर्क उ बेसी ध्यान दे, ककरो सिखा दे, साथिये घर बात नहीं कतौ जाते है बौआ बुधियार, लेकिन ओकरा कभी पढ़ाई नहीं छोड़े के लागी, सर बहुते तारीफ करे छले उनका। पढ़ाई केना के छोड़ि देतै हमर बच्चा, हर चीज ओकर हम पूरी पूरा करै छियै पढ़ाई दुआरे। जाइ छी ओहि छौड़ी के पूछबै, बौआ हमर बौआ आयल ग? नेमो पानी आइले, नेमो पानी लूलू, नेमो पानी। रुक ना, कते दौगाबै छै, जाउ ना दे। हाँ तू जा ना। कैला बुढ़वा 15 रुपये में के दही जूस। हे, हे, हे। नेमो पानी लू। कैला बुढ़वा के काया जुड़ाबै छी गै? गै। नेमो पानी लू ये। नहीं क्यों लेता दे ना हमरा। चुप ना। तोरा ढौआ दै छी ना, अभी कैश टू कैश। 15 रुपया हमें 25 रुपया। हाँ बाबू ना। नेमो पानी लू, नहीं छी घर में। नेमो पानी अच्छी है। नेमो पानी, नेमो पानी लऽ के लिया। धरो ना, धरो ना, ये धरो। ए माँ का चोट लागल पड़े तान के हमरा। बुआ के चोट लगे। बुआ ले तब गिलास ले। धरो ना था तो फिर से पीछा करते करते हमर जतरा बिगाड़ देना। काहे दऽ दियौ ने ओकरो। केना के दादी 15 रुपया में 25 रुपया दै छी हमी। ए 25 रुपया दै छियै? हाँ। तऽ चलि जाउ ने, अकेला पीछा पड़ल छी, नहि धुआ बता। नहीं बौआ के कहै छी के मते रुपया देबै ओइसे। तऽ कहलक 25 रुपया पियब तऽ पियब, नहीं पियब तऽ जाउ। हे कनिया हमरा लग कमे पाई की, किनका 10 रुपया तू मिला के दे दो, हमरा पिलसी मिलते ने तब दे दो तोरा। 10-20 रुपया कर्जा नहीं दै छी हम, बुझली ना? 20,000 ले, 10,000 ले तब देब कर्जा हम। ए ओते पैसा के हम लगे कथी करब? पिए तो ही हम नहीं पीबे, हमरा नसीब में नहीं लिखल है। 4 गिलास चाय के था नी रेट है के? हाँ 4 गिलास के 25 100 रुपया। हाँ दिमाग में धालू। अच्छा 1 गिलास आरो तू तब 2 गिलास होत। आ या कथी बेचै छी ही? देखै नहीं हबा नेमो जूस बिकाइ से। या देखल तब न अइलियै हम। ढौआ हबा? कोन हम गरीब तोरा बुझाइ छियौ? से तऽ ढौआ के गरीब दै। नहीं बुझाइ छी तऽ पी ना। मीठ हौ कि नहि? तऽ बिन मीठी के बेचबै हम। तऽ मीठी नहि, मीठ हौ तऽ दे हमरा 3 गिलास। 3 गिलास ढौआ 25 रुपया। हम तऽ 25 4 गिलास रुपया। पियै छी। तऽ 60 रुपया भेलौ ने? 25 4 गिलास के? 3 गिलास के। 3 गिलास 50 60 70 70 5 75 रुपया। 75 रुपया। 75 रुपया? हाँ दे, दऽ देबौ तोर ढौआ। ये पहिने ढौआ लऽ लेब, कहीं भागि नहि जाय। अहूँ पहिने ढौआ दऽ दू ना। हम तऽ देबे करब। कहाँ देखियौ मीठ हौ कि नहि। कनिका खट्टा लगै हौ। हाँ ये खट्टा लगी है। नहीं ये हमरा नहीं लगे। अब तो मिलै नहीं होबे तब तोरा नहीं लगी हो खट्टा। हाँ अपना घर में सब मिला लेने छी हम, चीनी। एहिमे जहर मिला देने, जहर। मायरो नहीं दिए। देखे ना हम अपन बिक्री केना थी करू। बढ़िया लगे हो कनिका कनिका कथी कहियो ओकरा। लू हमर 4 गिलास भ गेल। हाँ 4 गिलास के 2 गिलास। जते हमरा 1 गिलास। छौरी के रुक ना मिलाबै छी तब दै छियौ। चीनी धऽ दे ना कनिका ये। चीनी धरी हम। गई ये कथी करी गई? कथी? ना ना। रुक ना नेमो के साइड करबै। नेमो पानी बेचे ही पढ़ाई छोड़ के एकरा हम पढ़वे में लागल छी, आई कथी सब करऽ में लागल है। हे राम। ये गिलास में कम में हूं। तो रुक ना। कथी में गाय है? ए 25 रुपया। नेमो पानी? हाँ। कते रुपया गिलास? 25 रुपया। 50 रुपया हो के चाही। 50 आई ई धनिक मनिक बुझाइ है। हाँ ये ओइ टोला के धनिक मनिक के पुतोह है। हाँ अहाँ छी धनिक मनिक नहि तऽ अहाँ 100 रुपया दऽ दियौ ना। हमरा सबके ओहिमे 100 रुपये में दै है, एक गिलास के 100 रुपये। हाँ तऽ लगा दू। दियौ ना। आ बौआ पढ़ै नहि छह? पढ़ के कोन फायदा, पढ़ के तऽ कोनो बिजनेसे करे के ना, एते पर बिजनेस करै छियै। आई बौआ कहलियो गे बिना पढ़ले लिखले के जे बिजनेस करबो हो त घाटा नफा केना बुझबे है? केना बुझबै, जेना जेना करते जाबी जेना जेना बुझते जाबै। नहीं नहीं, जेना जेना बिजनेस करबी ही तेना तेना तू अगाड़ी बढ़बी, आ जेना जेना पढ़बी ही तेना तेना नहीं तू अगाड़ी बिजनेस कर सकै छी। चल मम्मी है तोरा हम कहलियो कथी ट्यूशन जो कहले छले तू किताब लगा दे आल छले, तोरा किताब कत से ई सब तू तोरा खबरदार तोरा चुड़की वाली ट्यूशन में हम सर के 1000 रुपये उन्हें दे छी ना। हां स्कूल में आते मोहक स्कूल में तोरा नाम लिखा जो लगा ये बिजनेस करे ला। बड़ गुमार है भने बेच दियो ना, बेच। हे झटिया ये तो गुमार है अपने बेटा बेटी से बेचवाओ ना। तोरा कहने छलियो ट्यूशन से पढ़ के बेटी सवेरे चले, तोरा कथी कहली ट्यूशन पढ़ के साथे घर जाके आ तब चल आइबो, आ तू ये नियम पानी बेटी छ बाप कुछ कमी कर देलको मातार कुछ के कमी कर देलको। छोड़ दियो ना, नहीं मारियो बच्चा है, बच्चा में कम से कम बिजनेस करे के त दिमाग त लगैलक। हाय अहाँ बच्चा छी त अहाँ बिजनेस करै छियै? हम त नहीं करै छी, हम पढ़बै आ पढ़ लिख के बड़का बिजनेस करबै। तब त अहाँ जब पढ़ लिख के बिजनेस करबै आ ई बगैर पढ़ले जे बिजनेस करतै ई नेमो पानी जब बेचतै त एकरा हम तार नहीं देबै, त तार के तार हम तार के सामने में आकर छ कनी अहाँ का बच्चा के हम ओते ढवा खर्चा कर छी पढ़बै लिखै ई नेमो पानी देखी त ई नेमो के हरियर के नेमो तोड़ तार के ई नेमो पानी नहीं बेचते। ले पी पी नेमो पानी पी पी तोरा हम नेमो पानी दुबा के सिखल के हन बुद्धि आय नहीं सिखल गया क्यों नहीं सिखल के तू पढ़ा छोड़ के आई नेमो पानी जब बेची छी तोरा मन में कथी हवा? मछली बना लेने। मछली बना त बड़का तू तीर मार लेली, तू जे मन से करने फिर भी हे हां कथी कर पैसा लगा करते कथी? हां हम कने घर में बैठले छी त कमा लै छी। ए दाई कमा के कोठा पिटले त कोठा पिटले त कमा के आय अखनी कमाई त हमार के कोनो जरूरी नहीं। पहिले पढ़ लेना, पढ़ लेना, पढ़ लेना, पढ़ लेना, पहले पढ़ ले आ तब बड़ कामे करे के सखाओ त काम करी, लेकिन पढ़ाई छोड़ के सर हमरा भेटल छलगा आय कथि कहे छमकी पर हम एक नंबर विद्यार्थी आ विद्यार्थी जे यहाँ शिक्षा करतै त विद्यार्थी के कथि करतै आय आज दिन से फेर करबी हन काम नहीं करबै यार, सब कुछ लगा भाई गेला। भागत हई न, भागत हई न, भागत हई न। नमक आदि बेचे लगी तोरा हम कहने छलियौ तोरा घरे बांध के पिटबौ आ पढ़ाई खाली आइ के बाद के छूट।